छीट वाला साड़ी पहिरी हम निहारी, पहिरी हम निहारी, नहि आयल सजना, छलै औज के आबैया से नहि आयल स। खाना बनल है? माये। हाँ। ठीक कऽ दियौ ने। कथी कऽ दियौ ने माय ठीक, बड़े परेशान छी। ग कपार हो बिगड़ल कि मन खराब है? जा डॉक्टर लग जाकर सुइया दिया दिया। कथी कहै छी, खाना नहि बनेली, ठीक कऽ दियौ ने। हे भगवान, अल्लाह त जूता पुरनका मुंह ने कस के भछी के बाजा के ढंग ने बकली खकली कहीं के कथी ठीक कऽ दिया? भनसा नहीं भेल हुआ त गैस चूल्हा। गो बाबा मुंह खौकी कहीं के, तोरा गैस चूल्हा खराब हो तो कह। बाबा मुंह खौकी नहीं, बाबा गुह खौकी होय है my. वाले गारो नहीं अभी। वाले हम कहुना बचेलिए जब मनुख के बचाए कैला गुह खुअबिए त सुगर के जलमल त गुहे खाइ पर ध्यान होइ ना। तेना नहीं कहू my, हमर बाबू के मुंह सुगर जे नहीं आए के मतलब ई नहीं कि उ सुगर है। हां। बुझलियै हे पुतहु महारानी, हे गोर लगै छियै। तो बड़े संस्कारी छ, हम ही छी लाचारी जे तोरा पसीन के लिए। लाबा चूल्हा, चल जा छी चेक करबा ला। ठीक कऽ देबै ना? हाँ ठीक कऽ दे। हाँ तऽ जा। कतऽ लइए? आ मोरी पर। अपन मुड़ी पर? हाँ। अहाँ मुड़ी में धऽ गोलो गोल लबै छियै। भैया मोरी कहीं के बजबते बजबते हमरा पागल बना देत गए। केहन के जलमल ई आबि गेल है, महीने महीने दिन पर एकरा चूल्ही के कथू बिगड़ जाए, कथू बिगड़ जाए। जाइ छियै एकरो लऽ जाइ छियै, जे जे मन खराब है कहीं गैस बनबऽ वाला के। चल जल्दी चला का भकली खौकी कहीं के सबटा ओ छोड़ा के लऽ चल। हे ठीक से ठीक कऽ दियौ। अहाँ सब चिंता नहि करू ना, ठीक करै छी ना हम बढ़िया से। ई जे है ने से ऐठेबे नहीं करैत रही साफ। ई नहि ऐठाइया? ई ई हाँ। लगा दै छी लभका। एहिने का बुझाइ जे गुलियटर खराब भऽ गेल। हाँ। यो सब चेंज कऽ दियौ, डहि गेली सब। कऽ दै छी, कैला एते बजै छियै? हम जे एक बार ई ठीक कऽ देब ने तऽ अहाँ सबके एक साल तक ला खराब नहि हैत, कोनो चीज के दिक्कत नहि हैत। हे तऽ मिस्त्री जी, हाँ, हमर कहू। अथियो ठीक कऽ दियौ ने। कथी? करछुल टूटि गेल है। भाग, करछुल हम ठीक करे वाला लागै छी अहाँके? नहि जोड़ै छियै? नहि, गैस के मात्रे करै छियै। ये हम कहै छली बुझाइ जोड़ि देतै। गैस के काम हम मात्रे करै छियै। ए गैस के काम मात्रे करै हाँ, छियै? हाँ। तऽ हे सुनू ने, कहू हमरा ने। घर वाला के नहि गैस बनि जाय, ओकरो नस कसि कसि दियौ ने कहीं। कोन गैस समझे? अहाँ घर वाला के गैस हम केना के जाके कम कऽ देबै? तऽ अहाँ कहै छी हम गैस के काम करै छी। या ई चूल्हा वाला गैस कहै छी तऽ पेट में का गैस नहीं। चूल्हा वाला गैस? हाँ। ये वो ना कर छियै तऽ हम अपना घर वाली के क्या भाई ठीक कर देतियै, हमरो घर वाली के गैस बने है। हाँ। तऽ डॉक्टर लग जाइ चूल्ही छियै। बनबा वाला। ए चूल्ही बनबा वाला। नीक से साफ कऽ दियौ। हाँ। कोन डुमरी के फूल बनल छी अहाँ यार? कथी भेल कहू ने? लगले छलियै ओहि टोला में, लगले कतऽ छिछिया के बौआ गेलियै। ए, आराम से खाउ ना। कपारो फोड़ि दितियै। कोनो बात नहीं है। हम भिड़बे नहीं कैलिए। नहीं जो तो गिरलै ओहिमे से। है वो नहीं कथी गिरलै? गिरलै। कथी गिरलै? या ई से गई। गिरल ग। हाँ, हम नहीं गिरलिए। गय भकुनमी सब बुझि जतौ केहन बकलेल छै, मुड़ी पर नुआ लिया बैठल रह। कतऽ बैठिए? हे सबटा हमर पुतहुआ चाटि जाइ, एगो एकरा चाटि लेलकै, एगो एकरा चाटि लेलकै। हाँ। एकरा केना का ठीक होतै कनिका कऽ दिअ, कते ढौआ लगतै से कह। आ हे यौ, कथी कहे, हमर गैसे लीक भऽ जाइत रहे। लीक भऽ जाइ हाँ, है? गैसे के ठीक कऽ दियौ। हे गंध डरो होइत रहे, हवा उड़ैत रहे, आ केहनो जनी है पदान पदान महकित रहे। होठ न गैस पदान पदान महकै हो तोरा। ताहि दुआरे महकै। बैठ। कुर्सियो नहि राखने छियै का? भाई हम काम कैला होइ छै कि कुर्सी लगा भी आए। है बेसी ने कूथ हगा जाय, बात करू एनी। ए जल्दी जल्दी ठीक करू ना, हमरा जाय के त खाना नहीं कते बनल। ढौआ लगतै एने? ढौआ पहिले देखबै सामान तब ने कहबै ढौआ। आँखि मारा छाड़ले है, ई लाउ चाटि तऽ। गेल है, ई चाटि गेल है। बढ़ाउ ना गाड़ी। लो आँखि मारा छाड़ने है देखिए। हे ठीक करबै ले आयल छी तऽ ठीक कराओ, हमरा आँखि में कैला मारा छाड़ते ये? ये तऽ यहाँ के लोग ने देते देखिए देखिए तऽ देखू ना नैन चीर। हे पहिले हमर गैस ठीक कऽ दू। करै छियै ने, कैला दिमाग हमर खराब करै छी? पर पुतहु छै बड़े चर चर बजै छै, देखै छै बूढ़ पुरान है कनिका दुनू चुप रह। तऽ बूढ़ पुरान हम हमरा सब जकाँ। कनिया छी से। हमरा जकाँ ना। तू अपन परतर तऽ केकरो नहि दही, सुनू छाह ना, लागि जेतै। सुनू ना। हाँ। अहाँके एगो इहो चेंज करबऽ पड़त। चेंज कैला करतै? भंग ठीक करै छै तऽ नाका जोड़ि दिअ, रेस दिअ। रेसे वाला सामान लके हम एतऽ नहि आयल छियै। तऽ कथी हे? करऽ आयल छियै? पहिले हमर चूल्हा ठीक कऽ दियौ। एक मिनट चुपू ना। हमर बुढ़बा मारि भऽ जेतै। हाँ। ई रेसे वाला चूल्हा अथी लके नहि आयल छी मशीन। हाँ, तऽ ई नया पड़तै तऽ कते रुपया लगतै? नया के मिला जुला के 800 रुपया। 800? हाँ। ए ढौआ, कहियो देखने छियै हमरा गाछ जे ढोला के अहाँके दऽ दू? आँय? तो एते मेहनत करै छियै, अपन सामान देबै तऽ ढौआ नहि कोन लेबै? मेहनत यै? एगो एतनी टा के लोहा लगा देतै या कसि देतै तऽ 800 रुपैआ। एकटा है रड लेबै, रड लगा देबै। रड लगे है एहिमे? हमर रड चूल्हिए है 9-10 सए के, 1000-2000 के चूल्ही है। तऽ अहाँके बढ़िआँ से बना के देब ने। जेहन अपने भगवान बना देलको तेहने हमर चूल्हा बना देबो। आ फेर ई नहि दै पड़तै एहिमे सेफ्टी मे? आँय? तऽ दिअ तऽ पड़तौ तोरा बाउ के, तो तऽ तोही तऽ हम रुपया नहि लेबै। लेबै। ओहिमे नहि भिड़ल हम पहिले अपना घर- करेंट लगतै से। सामान हमर खराब भऽ जेतै। हमरा छूला से सामान खराब हमरा हेतै। पुतहुआ के ना, हमरा पुतहुआ के दिमाग न है। हाँ, तऽ ओ जे करे हे करत। ई कथी है? तोरा बाप के मूड़ी, कहै छै भाई सामान नहि भिड़ला तऽ भिड़े का। देखी छी तऽ जमाइ जे ये कपड़ा- कुकर में सीटियो नहि छलै। कुकर के सिट्टी, ओकरा बड़का सिट्टी से छलै। गैया कन मुगी और के की भऽ गेल है? बुढ़वा बुढ़िया के बुझे चक्की लऽ कऽ पीसतै। चूल्ही के हम भसा एबो, कबो माटि के चूल्ही पर कर जरना हमरा फरजाद पड़ल है आ से चूल्ही फोकरा में बजर गिरल है। अहाँ सब घरे झगड़ा करबै, नहि झगड़ा करबै। पहिले हमर वाला चूल्हा ठीक करिए ना। आँय? ये काकी, हमर हमर चुल्ही गाय के नहि, नहि, हमरा चुल्ही के तऽ पुते टूटि गेल। कथी करू? ओहि दुआरे गाय खाइ छी बनबै। हाँ, तऽ ओते ढंग नहि है जे पुता दऽ देब ह। जोरही नहि अभी कथी दू। देखै छी हे पहिले बुझ हमर- कोन के पुता कहै है ढहलोलही। नोट में तऽ पूरा बीज लागि गेल है तऽ कनिका खा पी कऽ एकटा मजबूत पहलवान भऽ कऽ तऽ ओहोमे डोलै छै, हिलै छै। इस गाय my गाय गाय टांग चुप केहन बुढ़वा है के गाय। देखी गई है, यहाँ हमर के छियै, देव छियै। हाँ, जेना चुम्मा लेबऽ ला अबै छियै, कहै छियै ठीक करऽ आयल छी कि केहने भीड़ आयल छी अहाँ? ए, हाँ है, चूल्हा यहाँ ठीक करब कि जूता खाइ यहाँ? चूल्हा ठीक करबै। हाँ, तऽ 150 रुपया देबै, नया चीज चेंज कर। ए, ये। नहि तऽ हम गाँव ने हल्ला कऽ दै छै, मरकी वाला देह ने भीड़ डर आबैया। लगै छै, जानि के नहि धक्का दऽ देल। धक्का देलकै, हम नहि देखलियै, कनिया करा देतै। या ले गैस ठीक करे के टांग तोड़ला। तऽ हम जानि के केलियै ना के धेली तऽ लागि गेलै तऽ। भैंसी के बच्चा छी जे खूर पड़ि जाइ है? नहि, मतारि के बाप के छी बच्चा। हाँ? ठीक कऽ दियौ ना। तोरा हम मारते मारते ठीक कऽ देबो, बुझलही ना? जल्दी करू ना, खाना बनाबऽ के है तो। देखै छियै, हमर चूल्हा के आधे में राखि देने है, ठीक नहीं कर। अपने हे। आधा है तऽ। ओहि जलम जलम या दोकान पर ला चल, एकरा बुते नहीं होतो। कह दै छी ने। उठाबा। कह दै छियै। सटका कहीं के जखने चारि गो चूल्ही आबि जेतौ तऽ मुँह बाबि देबह, फट देबह। ये कूथ केहन केहन के ठीक कऽ देलियै। केहन केहन के ठीक केलियै? कऽ दियौ ओकरा दुनू के ठीक। है। हमरा सबके पहिने चूल्हा ठीक कर दू। चल उठा। चूल्हा ठीक कर दियौ। अहाँ बोकू ना, तखन तऽ हम बहुत चलेलियै। गै, उठा ना, तो नहि उठेबे, उठेला के नहि उठेले तो भात नहि खाइ छै, गुह खाइ छै। कैला अहाँ गु खाइ छी से? नहि उठा। या ई अहाँके छूटि गेल। या यो या। बाजार खसुआ टुनकी वाला। गै चुप ना, गै, ससुर भैंसुर लगतै। ई ससुर लगतै तऽ अहाँ सब बियाह भेल है से तो? बियाह नहि, कोइ गाँवके बूढ़ पुरान रहै तऽ इज्जत करऽ पड़े, उताने नहि रहऽ पड़े। उठा जल्दी से, चल। तो हमरा से काम करबित रहे खाली। हे, आइ दिनसँ हमरा गाँवमे नहि आबिहा, बुझला कि ना? एगो गैस चूल्हा बनबऽ है ने। अहाँके खरीदल गाँव यऽ? कथी तऽ तोहर खरीदल है? हमरा जतऽ आँय? ततऽ जेबै ने। कखनो पुतहुआ के लुधका देबऽ तऽ चुट्टी नहात बीछ लेतऽ। लुटका दियौ तऽ। ये काकी, यहाँ आबि के तऽ हमरा सबके काम खराब कऽ दे। हाँ। ओकरा बुते ठीक होबऽ वाला है, कूथै चलू है। ना माय। कूथै है, चल। घर वाला जे डांटऽ लगै। गोय के हम तऽ भऽ गेल। करै छी ने। खाना नहीं बनल है। कते टाइम लगबी? आ नहि ठीक होत नहि तऽ दऽ दू हमरा सबके गैस, हम सब अपन चलि जाइ छी। आइ के आगे कथी कर्जा खरीद छी मार छी हुनका ले। हे, बेसी बाजू हमरा तऽ हालत कर छै दै तऽ छी। पढ़ाल न लेबे क्या सौरी में। जमाइ गई, हमरा पिटबै यै? सहै छियै। बेसी हमरा लग बाजू तऽ मोछ उखाड़ लेब से कहि दै। हम नहि बनेबै, हम नहि बनेबै। ये माय गई यार, तोड़ देल की गई ओहि में का सामान सब। हम नहि बनबै के। अपने है बनता तऽ बनैतै कते। ए, आ फेर जे बनठा कर ले तऽ दाँत तोड़ि देब। अपने माने अहीं के दांत तोड़ देब, नकबासा घुमा। पावर। तकरा केहन गेलियै, केहन केहन चलि आबै, लूर ढंग नहि रहै तऽ कहि आबै छी गाँव मे तुला लागी झूठ। हमरा नहि लुढ़ान तब नहि है तऽ कैला लिए बनबै ला बेसी जाउ ना। बदली, बेसी बदली तऽ ओहि खेत में ओंघरा देबो। चल कह आबी हब ठकै ला आबै छी हम कहाँ ने।